केना छै यौ शादी राम? हाँ बाजू। छै हमर बचिया तचिया शादी करे वाला, कनि देखियौ ने, जोगाड़ लगैयौ ने कोनो कोनो। ए एकदम हेतै। अहाँ हमरा एते दिन से कान में खबर देने रहितियै तऽ ने। लड़का के कोन कमी छै, लड़का तऽ लाइन लागि जाइ छै, बुझलियै कि नहि? इएह छै कि हमर आइ काल्हि जे छै से कनि रेंज बढ़ि गेल छै विवाह शादी करबैके, बुझलियै? रेंज बढ़ि गेल यऽ? हाँ। ओ जेहन लड़का छै ने ओहन हिसाब से, यानी अहाँ अहाँके तऽ मिल सब जायत। ठहर जाइ छी। जेहन लड़का लियौ, लड़का तऽ हमरा जेबीमे रहै छै, जेबीमे। सलमान खान लियौ, शाहरुख खान लियौ, बब्बी देवल लियौ, अजय देवगन लियौ। सलमान खान सब कुछ अहाँके जेबिये मे यऽ? सब। ओहो। जेहन लियौ। अहाँके जात बरादर वाला सब ठहर अहाँके रहै ने? हाँ। कोइ गाम मे, फलना गाम मे, चिलना गाम मे सब अहाँके चिन्हैत हैत। कहलहुँ ने, काल्हि हो एलियै देख कऽ। ओ लड़का जे छै एगो कनि विकलांग छै, बुझलियै? कनि झखाइ छै हल्का हल्का, लेकिन बी ए पार्ट वनमे पढ़ै छै। नहि, लड़का नांगर लूल नहि चाही हमरा। लांगल लूल नहि करबै तऽ ओकर रेट हमर कम छै, 3000 दए देब। हमरो लड़की छै, बी एड पास पास केने छै, मतलब पार्ट टू मे छै। Part पास two मे। नहि अखनी भेल छै। हाँ। पार्ट टू मे छै। कए रहल छै पौर साल तऽ सात साल अहाँ तऽ लॉकडाउने खोलि मे पार भए गेलै। अहाँ खोलि कऽ कहू ने मर्द, केहन लड़का लेबै? 1 लाख वाला करबै कि 5 लाख वाला करबै, से कहबै ने तहन ओहि हिसाबसँ हम बात करबै, लड़का देखबै आ ओहि हिसाबसँ हमरो कमीशन दए देब। अहाँ हमरा लड़की के नहि देखने छी से? कहाँ दै छै? लड़की देखेबै तऽ ने। हम तऽ लड़का आरके खाली भाँज फोटो करै छी। हम फोटो हम मोबाइल हम रखने छी रे। कोना छी रे? लाते रे, मोबाइल वाला फोटो छै रे। कहै छियै कते बढ़िआँ छै। नहि, लड़की तऽ अहाँके बड़ एहने बढ़िआँ। कैटेगरी के लड़का चाही, बुझलियै? देखलियै ने, लड़की छै ने बढ़िआँ? लड़की तऽ अहाँके सुपर यऽ। की करबै, ओही साल कटियै शादी। लॉकडाउन दू दू तीन तीन बेर ने लॉकडाउन लागि गेलै। हाँ। वएह ने खा गेलै आ बादमे इलेक्शने चलि एलै। अच्छा, अहाँके आना करू ने, अहाँके लड़का एकदम मस्त देब, बुझलियै? देखियौ, ओहिके लेल अहाँ टेंशन नहि लिअ। अहाँके एकदम एकदम मस्त लड़का मिल जेतै, बुझलियै? हमरा जे छै ने, अहाँ बियाह भेलाके बाद हमरा अहाँ एगो धोती दए देब, गमछा दए देब, बुझलियै? आ एगो डोरा डोरि दए देब। आ चट्टी कनि भाङि गेल छै, 10 20 छेद भए गेल छै, बुझलियै ने? एकटा चट्टी दए देब। चढ़ी तढ़ी सब अहाँके चिड़ी चोट भए गेल। नहि तऽ हम तऽ कामे वएह भरुए वाला करै छी भरि जिंदगी। मतलब काल्हि ओकरा से, परसू ओकरा से, सबसँ। अही सब पर तऽ हम जियै छियै। बालो बच्चा हमर कनियो वही आर पर जियै छै। लए जाइ छियै अहीं आर से हँसैत फँसैत कऽ भरुआगिरी करि कऽ तबे चलै। से बात छै? हँ। हम तऽ बुझने नहि रहू अहाँ दिए। आ साथमे जे छै ने, अच्छा चीज देलाके बाद आ 3000 टाका दए देब हमरा। 3000 रुपैआ? हँ, 3000 दए देब अहाँ हमरा। धोती गंजी गमछा डोरा डेर कच्छा तच्छा सब देबे केलहुँ तब पैसो चाही? आ 3000 टाका दए देब, वही पर तऽ अच्छा। जियै ठीक छै। छियै। हमर लड़का लड़की जेहन छै ने तेहन आ, लड़का भए जेतै ने। लड़का अहाँके अहाँके- एहन करि देब ने, एहन लड़का करि देब ने, अहाँके समाजमे कोइ जे छै ने बजि देत ने, तब अहाँ हमरा 100 जूता मारब। ओ बुझलियै ने, लेकिन हमरा फ्रेश लड़का चाही, मुँहो कान के कनि पढ़लो लिखलो, एहने पढ़ल लिखल हमर लड़की छै, बुझलियै? अहाँ टेंशन नहि लिअ, एको पैसा नहि। ठीक छै। बुझलियै? तऽ लिअ तऽ चलू। ठीक छै। दोसरो जगह हमरो हमरा जे भैंस खोले लए जाइ ले छै। ठीक है, हमरो जायके छै देखै लए। बाड़ी मे। चलू ने। देखबै केना की बात छै। अच्छा, ठीक छै। पॉपलेटर चलू। लगा के रौदी भए गेलै ने, एक बैग तरह हँ, फटि गेल सङ्गत छै। वएह छै हाल। ये तऽ चलै छी तऽ। प्रणाम, प्रणाम। ठीक छै, प्रणाम। कनि ध्यान देने रहबै। पूरे एकदम, अहाँके एको पैसा टेंशन नहि छै। ठीक छै, चलू। ठीक छै। अरे हम ओना करै जाइ छियै, हमर भैंस तऽ माथा छै। तोरा कतऽ चलि गेलै? देख, हमरा काम करैत करैत हालत खराब छै। आबऽ दिअ एकरा, मालिक एतै तऽ ओकरे कहबै, यहाँ नहि करलको कुछो। तोरा बियाह कए देबै आब, बहुत दिन भए गेलै। मरि गेलू काम करैत करैत। ई साजीराम जान छै। हे साजीराम, हे अथी अहाँके बाप रे, कहिया से ताकै छी हम। हाँ, की बात, की बात? रुकू, अथी 2 रुपया दिअ दोकान पे। कतऽ रहै छियै एकदम? बड गर्मी लागि गेल, की कहब। अहाँ कहिया से ताकै छलहुँ, कतऽ रहै छलियै काल्हि? धौ, की कहब, घरे पर रहै छियै। आइ काल्हि तऽ विवाहो शादी नहि देखै छियै, बंद छै। अहीँके काम छलै, अहाँ एलियै तऽ पूरा इजोर भए गेलै। जल्दी चलू, कनि एगो बात करैके छै। की? ए हमर छोटका भाय छै ने, हरदम नर नर करने घुरै छै। मोबाइल और चलबैत रहै छै हमेशा। कहै छै काम करै तऽ कामो नहि करै छै। चलू ओतऽ बैठै छै बेंच पर, जाउ ने, रौदमे लगै छै। कोन काम छलै से? अहाँ कोन काम करै छियै? वएह काम हेतै ने। हम काम तऽ दलाल के करै छी, विवाह शादी। अहीं काम छै, अहीं के। अच्छा अच्छा, बुझ तऽ आमदनी वाला बात छै। यौ चलिए, ओतऽ बैठू ने यौ, ओतऽ जाउ ने, ओतऽ हाँ, हाँ, हाँ। रौद लगै छै ओतऽ, तऽ बुझबे नहि करै छै। केना केना छै तऽ? ठीक छै। आइ काल्हि की कहब, बैठारिये छियै। देखै छियै ने, एगो लड़का देखै लए जाइके रहै। हमरे भायके देख लियै ने, ओकरा सीटिंग लगा दियौ ने, ओकरा बियाह करि देबै। बहुत दिना भए गेलैए। बियाह करबै? ए छोड़ा, तऽ नर नर करना घुरै छै, ओकरे सीटिंग लगबै लए छै। बियाह कए देबै तऽ घरमे तऽ रहतै, कम से कम दोकान पर तऽ रहतै। तऽ हमर चार्ज अहाँ बुझने छियै ने? चार्ज बुझल छै। हँ तऽ बुझले ए। लागा करू ने, अपन भायके देखाउ ने। 11 टका लै छियै ने अहाँ? 11 टका तू तऽ हमर बापे लै छलै, हमर रेट। अहाँ 12 टका लऽ लेबै, आओर कथी छै ओहिमे? अहाँ तब तऽ भइए गेल। तब तऽ अहाँके भाय जे छै ठाठे के ठाठे रहि जायत। भायके देख लेबै ने हमर तऽ अहाँके एकदम मत पूछू, कते स्मार्ट छै, एकदम पूरा स्मार्ट छै। अच्छा, देखाउ तऽ। रे बरे। देखाउ। या तऽ, या तऽ कनि देखी, कतऽ छै रौ? ल, एक लोटा पानि लऽ के या। या बरे। ओ तेरी, मते हल्ला करै छै, ई सुनबो नहि भाय करै। मोबाइल चलबैत हेतै, आब ई साल के थपड़ेबै। हमरा मोबाइलो ने देखऽ दै छी। पहिले तऽ या ने सामने मे हमरो पानि करैत रहै छै। पानि दे ने, पहिले पीतै। फिल्म चढ़ि गेल रहे अभी। तू तऽ जे छै से हमरा मोबाइलो आर नहि देखऽ दै छी। मालिक गेलै ओने लौकी तऽ हम कहलियै मोबाइल आर देख पानि लेबै, देखऽ। लेकिन तू जे छै से नहि देखऽ दै छी। तोरा खाली मोबाइले काम छै। देख किया जतऽ खड़ा, अतऽ खड़ा, अतऽ बियाह कए देबो से नहि बुझै छी। हँ, देखियौ यौ, हँ, इएह छियै हमर भाय। साला लड़का तऽ काट करिया लोहाट इएह छी। की कहलियै? नहि नहि, कहलियै इएह छी। अहाँ कुछो कहलियै? नहि नहि, कहली इएह छियै। हँ, इएह छियै। देखी कते स्मार्ट छै। केहन लड़की करबै? अहाँ देखाउ ने फोटो आर, तऽ अहाँ लग रहबे करैया। लड़की आर हमरा जेबीमे रहै छै। ऐश्वर्या राय करियौ, करीना कपूर करियौ, कतरीना कपूर करियौ, प्रियंका चोपड़ा करियौ, जेहन लड़की करियौ। ई करिया खोला छी, एकरा पर कोन लड़की फिदा हाथ? आ तऽ 5,000 टका नहि नगद देत ने लड़की कोइ दे। 5 लाख टका, एगो अपाची गाड़ी, 8 आना सोना, एते हेतै ने? ई करिया लोहार पर तऽ पकल झाँट ने कोइ देत एकरा 5 लाख। ई कोनो डीएम के औलाद छी। तू अगुआ कोन काम कर से कर। अगुआ कहै छै तऽ देखियौ। तोरा 12 टका देबो, कथी के 11 टका? एगो बात अहाँ बुझियौ, अहाँ कथी? बुझै नहि छियै। लड़काके अनुसार अहाँ ने कोनो नगद लेबै। ई लड़का या टाइल्स आर उठे ने घुरैया, ई दोकानमे काम करैया, एहि पर दए देतै 5 लाख टका? आ एगो अपाची आ बाछी लै छियै, झाँक ने देत पकलका एगो। हँ, करा देब, मिलानी वाला करबै तऽ करा देब, लेकिन हमर चार्ज ओहिमे 12,000 लगत। ई एहन लड़काके, बुझलियै कि नहि? आ लड़का कनि स्मार्ट रहत, पढ़ल लिखल रहत, जमीन जथा रहत, तहन तऽ 8,000 टका तऽ लैतू, बुझलियै? ओ 12 टका 11 टका वाला जमाना गेलै। ओ हमर बापे करै छलै, ददे आओर करै छलै। आ ठीक छै, अहाँके पैसा भऽ जेतै, खाली लड़की बढ़िआँ, लड़कीके फोटो यऽ देखाउ तऽ कनि हमरा। लड़की तऽ जेबीमे कहलहुँ ने रहै छै। जेहन देखियौ, देखियौ, पूरे मोबाइलमे लोकके अफसर रहै छै, हमरामे खाली लड़की आओर छै। देखियौ, जेहन लड़की देखियौ। अरे, बड़ा स्मार्ट छै ई। ककर हाँ। बेटी छै ई? ई ओतऽ लगै छै। डीजलवा के छियै, डीजल यादव के। बड़ा अथी छै ई। करतै बियाह? करतै ने, वएह लड़की के देख कखनी आबै छियै ने। हँ, एगो आओर लड़का छलै, गामेमे छलै हँ। तऽ ओकरा एगो काम करू ने, ओकरा ओकरा कहबै तऽ सेटिंग लगा देबै ओकरा एकरा। कहबै आबै लए तऽ देखै लए, ओकरा देख लेतै। ठीक छै, ठीक छै। तऽ काल्हि चलि आबै लऽ के ओकरा, ओकरा देखा देबै। देखियौ, अहाँके जे छै लड़का एहिमे काम करैए तऽ हमर तऽ कामे छै भरुआगिरी करनाइ, लात जूता खेनाइ। बुझि जाइ छै बादमे तऽ 50 टा गारि रोज पढ़ि दै छै, बुझलियै? तऽ अहाँ जे छै लड़का देखियौ, टाइल्स आर उठबैए, लेबरमे काम करैए, एहिमे एको कट्ठा जमीन नहि यऽ, तऽ ई चीज जे छै से अहाँके पता नहि लगबाक चाही, बुझलियै? लेकिन अहाँके 8,000 टका लगबे टा करत। आ पहिला सेटिंग तऽ लगाउ। अहाँके एक 8 आना बेसिए देब, आओर कुछो? हँ, चलू, एहि दुआरे कि हमर पेट वही पर चलै छै। धिया पुतो आओर जे छै से पढ़ै लिखै छै, खाइ पियै छै वही पहिले पर। सेटिंग हेतै तब कर बादे ने। एकदम अहाँके सेटिंगे सेटिंग छै हमर। कामे छै वएह। तऽ हमरा 5 लाख टका दिया देबै तब ने अहाँके मिलत। आ लड़का के लंड वास अथी फेस वाश लगात कनि, बुझलियै? चिकन मैटर मुँहमे लगेतै। आ ई कोयला किलो आठ भरि दिना घरमे सुति कऽ मोबाइल देखैत रहैया। की करते दादा? एहि पर बियाह पाँच कए दै। लाख टका लै छियै। अच्छा, ठीक छै। हे, तू जो तऽ कहीं, मालिक चलि एतै ने, जो काम करी, जो जो। हम अथी हमहूँ आबै छी, जो, चलि जो। सुनू ने, कहै छी। हँ। तऽ जल्दी सेटिंग कए देबै। एकदम भए। अहाँके 8,000 कहलियै ने अहाँ? हाँ। अहाँके 10-20 टका बेसी लए लेबै, आओर कथी छै ओहिमे? हँ, हेतै हेतै हेतै। ठीक छै ने? ठीक छै। तऽ जाउ अहाँ। ठीक छै। भैया, कनी जल्दिए देखब कनी, बुझलियै? बड़ अहाँ नर नर करै छै। एक पैसा टेंशन नहि लिअ। ए, हम फिकिर से तऽ अहाँ आदमी काम ठीक करू भए। दुनू भाय, बुझलियै? ठीक छै, चलै छी तऽ। जाउ जाउ, अगला बेर एबै तऽ हेतै कनी। हँ, ठीक छै। डीजल यादव छै हो, धियापुता डीजल यादव छै हो, छै हो डीजल जी। आह, बाप रे बाप। हँ हँ, यो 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 यो, कोना यो तुरते जल्दी चलि एलियै? एखने भैंस बान्हि बान्हलियै। अरे, बाप कनि रे जिरै बाप। छियै। बाप रे, कहब? बड़ रौदा लागि गेल, गर्मी छै। एहन लड़का देखलू, एहन लड़का देखलू। हँ। मत पूछू, दोकान यऽ रोडे साइड, मेने रोड में जमीन यऽ यौ, बुझलियै? आओर तोरी तऽ आओर तऽ बढ़िआँ बात छै। टाइल्स के दोकान करने यऽ। टाइल्स के? हँ, आ उ ट्रैक्टर पर बड़का मोटका पाइप नहि यऽ, गोदाम वाला जे लेटरिन आर साफ करै छै, हगला मुतला। टॉयलेट वाला? हँ, ओहो साफ करै छै। ट्रैक्टरो छै, ट्रेली छै, बुझलियै? तऽ केना करबै? तऽ अखने चलबै? चलबै एखन ते। जाकऽ देख लेथिन ओ टकरिए अखनी नहि कहबै हम जे तऽ इएह कहै छै छी। लड़की के बाप। हँ। ओहिना ओ टकरिए देख लेबै ता छै ने। हँ। बादमे ओ चिन्हा परिचय करेबै। लेकिन यौ, ओ तऽ महंत छै फूल के लड़का तऽ छै, कनि दबे यऽ, बुझलियै? लेकिन जमीन जथा पर छै, घर छै 3 मंजिला। एकटा गप कहू तऽ, आमदनी कथी मांगे छै, कते मांगे छै? आमदनी मत पूछू, वएह तऽ समस्या छै। फूलि गेल छै गौरवसँ। रोड साइडमे जमीन छै ने, मेने रोडमे जमीन छै। ओ, से बात छै। हँ, देखियौ, 5 लाख टाका आ एगो बाछी, अथी की छै, अपाची गाड़ी आ कथी कहै छै, 4 आना सोना अहाँके लगत। एतेक सामान मांगे छै तऽ ठीके छै। तऽ कोनो 3-4 लाख 5 लाखके कोनो बात नहि छै, देबै। एहि दुआरे तऽ हम पैसा ओरिया ओरिया राखै दै छियै। एको रत्ती घर दुआरि नहि बनेलियै। ओ बच्चिएके साथ एकेटा बेटी छै, ओकरा वही शादी करे खातिर जे छै ने पैसा बचा बचा राखलियै, पढ़ेलियै। पार्ट टूमे छै ने, बी एड पार्ट टूमे छै ने, एक पार्ट आओर हेतै, साल भरि आओर छै। लेकिन हम चाहै छी कि एहि बीचमे हम शादी ओकरा कऽ दियै। अब पढ़ाई लिखाई तऽ बियाहो शादी के बादो होइत रहै छै, अहाँ नहि बुझै छियै? साथ बियाह कए देबै ने तऽ ओ जानते, ओकर सास ससुर, ओकर घरवला अपन पढ़ेतै लिखेतै, परीक्षा देतै। हेतै हेतै। अहाँ ओकर टेंशन नहि लिअ। पढ़ाई लिखाई के पार्टी छै ने, पूरा धगर छै, बुझलियै? पढ़ेतै लिखेतै, वएह डॉक्टर, इंजीनियर, मास्टर ये बना देतै। पहुँचलो छै, बहुत पहुँच छै। तब तऽ आओर बढ़िआँ बात छै ने। हँ, अहाँके एहन घरमे रिश्ता करि देब ने, कोनो भाषा अहाँ हमर हमर जिंदगी भरि नाम लेबै। हँ, तऽ उएह ने कहलहुँ, कोनो भाषा हमर बच्चाके शादी भए जेतै ने तऽ हमर कपार पर बोझ उतरि जेतै। एगो बात यऽ इज्जत लेकिन प्रतिष्ठाके बात छै ने, इज्जत छै घरमे। हँ, एगो बात यऽ लेकिन, अहाँके हमरा 3,000के बदला 6,000 लगत। पहिले शादी करबो ने, 6,000 की 50 पैसा आ 20 रुपया फालतुए दए देब अहाँके। आ हेतै, एकदम हेतै, अहाँ टेंशन नहि लिअ। जोड़ा कच्छा, जोड़ा डोरा डोरि, धोती गमछा सब देब, लेकिन अहाँ करो, बुझलियै? ठीके छै, हेतै। तऽ कोनो भाषा अहाँ जे छै ने मेहरबानी करै छी, शादी करबा दियौ, बुझलियै? अच्छा, हेतै एकदम। ठीक छै। एकदम। पैसाके हेतै। कोनो कमी नहि छै, वही खातिर तऽ रखने रहियै बचिए खातिर। पलङ्गड़ी यानी फर्नीचर वलाके पलङ्गड़ी, बॉक्स सेटिंग आओर सब ऑर्डर करबा करबा कऽ एक्स्ट्रामे राखि देने छियै, ओ लाबे भरोसे नहि रहबै। ओ चौकी पलंगड़ी की देबै? चौकी पलंगड़ी तऽ ओकरा घरमे टाइल्स आर लगल छै तऽ। नहि, तब दिअ पड़तै ने, एहि दुआरे कि बेटावला छै तऽ कहतै कि हमरा बेटीके सब दिना उलहन देत, गारि तारि पढ़त, तऽ दिअ पड़तै ने। अहाँके एहन घरमे रिश्ता जोड़ि देलहुँ ने, अहाँके एकटा उलहन नहि याद कहियो। तऽ उएह ने कहै छी हम, तऽ कहै छी पैर दाढ़ी सब किछु पकड़ब, कोनो बातसँ हमरा बच्चाके शादी करबा दिअ। एकदम उधार हेतै। अहाँके नहि यकीन होइए ने तऽ चलू अखनते, ओ लड़का अखनते ने से गेलहुँ ने तऽ देखने रहू। चलू, देखा दै छी। चलू तऽ। रोड साइडमे जमीन जथा छै, दोकान छै, चलू। रुकू रुकू, गमछा कनि लिअ दिअ, रौदा लगै छै। देखै छियै, ई जे छै हँ। इएह लड़केके छियै। हँ, ट्रैक्टरो छै घरमे पर लगल छै आ दोकान जे कहने रहू, रोडे साइड, मेने साइड, मेने कता छै, इएह दोकान छै लड़काके। इएह छै यौ? हँ, देखै छियै ने, टाइल्सके दोकान छै, टाइल्स आर छै। हँ, आ देखै छियै ओ ओकरे छियै? ओ शर्ट बिल ओकरे छै, ओ पल्सर गाड़ी देखै छियै, ओकरे छियै। अच्छा, ई एम्हर यौ ने, कनि हमरो गाड़ी पछाड़ी देखा दिअ ने। ओतऽ तलिक जमीन छै ओ नहर तली। ओ नहर तक छै। नहि नहि रह दियौ, ओनाहिते आयल रहियै, ओनाहिते आयल रहियै, ओनाहिते कखनो भेट घाट हेतै। बैठू। चलू तऽ ठीक छै, तऽ देखिए लेलियै दोकान दौरी। देख लेलियै ने बढ़िआँसँ?